सब आबि गेलहुँ। सब गोटे आशीर्वाद दियौ जे हम अपन जे कए रहल छी ओहिमे हम सफल। माँ पूजा कए रहल यऽ। एते राति के नहि जो बौआ, तू के जा। पूजा कए रहल यऽ। हा देखियौ हमर मम्मी हमर एमहर घूमै यऽ। एखन सोनम सब देखियौ कोमल आबि गेल हैया पेट्रोल लए कऽ गाड़ी में दैला। हेलमेट हम अनबै तू। प्रणाम सब गोटे के नमस्कार, सब गोटे के स्वागत अछि हमर एगो नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल यऽ दुकान पर से। भोरे भोर उठि कऽ आबि गेलहुँ दुकान पर। देखियौ दुकान पर आबि काल्हि किछु सामान अनने रहौं, ओकरे सजा रहल छी। भग टूटलो, टाइम देखै छी? देखियौ एकरा एखन है, देखियौ पूरा दुनिया उठि गेलै, ई है एखन सुति कऽ उठल। रे रे उठ उठ, लेट नहि करही। एहि छै काल्हि किछु सन पापड़ी सब अनने रहौं आ इम्हर नमकीन सब अनने रहौं, तऽ उएह सबके सबटा कनि सजा दै छियै भोरे भोर। ओना कनि कोलगेट तोलगेट सेहो अननाइ रहै, सब लए कऽ एलहुँ। तहन हैया आब एकरा सजावट कए कऽ तहन आगूके काज शुरू हेतै। देखियौ भोरे भोर ई सजबैमे लागल हँ आधा घंटा पूरा। देखियौ दुकान, देखियौ ध्यान से सब चीज भेटत अहाँके, जे लेनाइ यऽ सीधे पहुँच जाउ। देखियौ किरो रवि छी दुकान चलेबही? आबि गेल हँ दुकान पर, रवि छै ने, छुट्टी छै। मोन मनवायल किया लगै छौ? नींद लागल छौ? ओ और कनी काल सुति रहितौ। आब एतऽ नहि सुत, उठ उठ उठ, एतऽ नहि सुत। देखियौ दुकान, देखियौ कहू सब चीज भरल बुझाइए ने अहाँ सबके? हाँ आबि गेलहुँ अहाँ या पिंटू भाईजी लग लैपटॉपके इलाज करबै लए। बीमार पड़ि गेलै हँ लैपटॉप, बुझलियै? आब एकरा कनि प्रिंटरसँ कनेक्ट केनाइ छै, से हमरा आबिते नहि यऽ। भाईजी एकर इलाज करथिन तखन एकर बाँकीके कारोबार शुरू हेतै। आब अहाँके आइ तऽ उद्घाटन सोचने छियै जे भए जेतै, देखियौ होइए कि नहि। सब काज नहि बुझै छियै। आब भाईजी एकरा ठीक कए कऽ देतै तखने एहिमे किछु आगूके कारोबार हेतै। प्रिंटरसँ एकरा कनेक्ट करैके छै, बुझलियै? सी डी भेट नहि रहल छै, तऽ ओकरा किछु तऽ करऽ पड़तै। पिंटू भाईजी यौ, ओकरा जल्दी फरियाउ। फरिया जत, बस एकरा जे छै टनमना दियौ। अभी तो आए हो आप, झूठ खाली बोलते। अभी आया हूँ, झूठ बोल रहा है। 2 मिनट हुआ है। 2 मिनट क्यों हुआ है? 1.5 मिनट तुम हुआ है। कल वाला वीडियो नहीं देखे थे तुम? अपलोड करोगे तब ना। अपलोड नहीं किया था? ओ हो, कल मिस हो गया था, सॉरी सॉरी। अब देखना एकर पेंट जे ओहि दिना सियै लए देने रहौ अहाँ सब देखने हेबै, ओ पेंट आबि गेल हन। देखियौ एकरा पैघ कहै छै छोड़ा, पैघ यऽ, पैघ थोड़े छै। आबि गेलै यौ। एकरा किया कंट मकने छी अहाँ? 50 वाला दियौ, 50 मुक्का दियौ ने। दए कथी लेबे करब? लैते पता चलत, लैते पता चलत अहाँके। नहि आब एलहुँ हम मधेपुर एहि दुआरे कि काल्हि सोनम लए जे कपड़ा आनने रहौं, सोन कोमलके तऽ पसन्द पड़ल आ सोनमके भए गेल छोट, ओहि दुआरे विदा भेलहुँ मधेपुर। आओर एकटा काज आओर यऽ जे लैपटॉप अनलहुँ, प्रिंटरके वायर सेहो गड़बड़ा गेल छै, ओकर वायर छैहे नहि, तऽ ओकर वायर अननाइ यऽ। ओहि दुआरे जा रहल छी फेरसँ मधेपुर। डेली डेली मधेपुर जाय पड़ैए यौ। बाबा सबके बटै छी, किछु हमरो दियौ ने। हे किछु दियौ ने, एना नहि करियौ, किछु दियौ। ले देखी हमरा या 300 भेट गेलो, तोरा सबके 10-20 भेटलो। देखली मको बुच्ची गई, अथियो लए लिहन आधा लीटर पेट्रोल। चलि देलहुँ आब फेर मधेपुर। इएह काज रहि गेल हमरा रोज रोज मधेपुर गेनाइ। या देखियौ हमर गाड़ी है या ठाढ़, फेर चलि देलहुँ मधेपुर। गाड़ी एतऽ परेशान भए जाइ छै यदि एकरा नहि चलेलहुँ तऽ। देखियौ कोमल आबि गेल हैया पेट्रोल लए कऽ गाड़ीमे दैला। हेलमेट हम अनबै तू। देखै छियै घरमे तेल यऽ तऽ रोज गाड़ीमे तेले डलै छै। अहाँके रोज हरदम मधेपुरके काजे रहैए भौजी, नहि यऽ? हँ हुलकी जे मारै छियै अहाँ जेबै? चलू ने, काल्हि तऽ एबे केलहुँ मधेपुरसँ, आइयो जेबै? तोरा किया लए जेबौ? तोरा तऽ कपड़ो पसन्द आबि गेलौ। कहिती जे हमरा नहि यऽ पसन्द तहन लेने जैतियौ। चल चल सोनम, बैस जल्दी बैस। मधेपुर आबैके देरी सबसँ पहिले काज ई वायरवला काज भेल। आब बाँकी काज आगू हेतै। देखियौ, कलर खतम रहत तऽ कलरो लए लेलहुँ हँ। फोटोवला पेपर सेहो लए लै छी। आब ओतऽसँ आबि गेलहुँ हँ बिजली दोकान पर। बिजली दोकान पर बोर्ड, स्विच ई सब लेनाइ रहै पूरा दोकानके लेल, ओ सब लेलहुँ हँ। देखै छियै, हिनकर ई दुकान छनि। आब आबि गेलहुँ कपड़ा दोकान पर। एकर जे कपड़ा छोट भेल ओकरे चेंज करैके लेल। 70 गो कपड़ा देखेलक हँ, कमसँ कम 75 गो कपड़ा, तहन हैया एकटा पसन्द पड़ल। आब एगो जे लेत से परेशान। आब देखियौ, ओहिमे सँ एकरा पसन्द नहि ने पड़ै छै कोनो, एते रास छै ओहिसँ। देखियौ, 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 मधेपुरसँ एलहुँ अङ्गना, सब काज राज कए कऽ अङ्गनामे फेर वएह काल्हिवला भिंडी आइयो बना रहल यऽ। एम्हर भौजी भिंडी काटि रहल यऽ। काल्हि बड़का माँ कटै छलै ठीक इएह टाइममे, आओर आइ भौजी कटैए। आ बड़का माँ इम्हर बैसल यऽ, माँ इम्हर उम्हर। हेबे सोनम कपड़ा लए कऽ आयल, ओ बड़का माँके देखा रहल यऽ। एकरा देखियौ, मधेपुरसँ लए कऽ आयल रहौँ समोसा, अङ्गना आबैके देरी बैस गेल हँ। आ एम्हर देखियौ, टीवीमे चलि रहल यऽ कार्टून। अङ्गना आबैके देरी कहलकै आटा पिसबलियै एकरा समझ रे गिरलै रे रे गिराई नहि रे, गिर पड़तै। आओ आओ, आबू, आउ। नाम सब गोटेके। आइ अहाँ सबके आशीर्वाद आओर प्यारसँ एगो नया कार्यक्रमके शुरुआत कऽ रहल छी। एगो अलग सेपरेट दुकान खोलि रहल छी। अहाँ सब आशीर्वाद दियौ जे ई दुकान हमरा आगू तक लए जाय। ई दुकान फंसलल हैत एक दू दिनमे, किएकि आइ दिन नीक रहऽ तैँ आइ पूजा पाठ कए लेलहुँ हँ। बाँकी सामान फंसलल जे छै से 2 दिनमे एतऽ शुरू भऽ जायत सब काज। अपनेके सब प्यार आओर आशीर्वाद दियौ, जरूरी छै। माँ पूजा कए रहल यऽ। एते राति के नहि जो बौआ, तू के जा दही, जा दियौ। चाभी आनल जाइ छै की हेतै? कनि एहि काउंटरमे लगा देबै ने अथी धूप। पूजा कए रहल यऽ। हा देखियौ, हमर मम्मी हमर एम्हर घुमैए। एखन सोनम सब गेल यऽ अथी ई यऽ ने लॉकर, ओकरा ओकर चाभी आनै लए। हमर माँ हैया मिठाइ देखियौ ने, कतेक मस्त छै लड्डू। लड्डू से हमरा नहि नीक लागैए, साफ बात कहि दियौ। हमर बड़का माँ कतऽ चलि गेलै? ओ तू बड़का माँ तऽ कोन माँ आबि कऽ की करै छी गे? हमरा बौआ सोच नहि रहतौ तऽ वीडियो बनबै के कोनो मतलब। किछो बाजी ने। भगवती के कृपा। भगवती के कृपा। और है देखिए, हमर मम्मी के की हाल छै यार? हाय ब्रदर, कही ना। आगे बनबै छी अथी ने आगा से। ओ ई लोहे बीच में आबि गेलै। है देखियौ, एतऽ है देखियौ, मूर्ति यऽ, मूर्ति यऽ तीन चारिटा। और है देखियौ, हमर ई रैक सब यऽ, रैक सब। और एतऽ एगो दोकान छै। आराम से करू। भगवती के पूजा कए ले। हाँ हाँ एगो हमरो खोलल। सवेरे नहायके कोशिश करू, नहा सोना। सब आबि गेलौ। सब गोटे आशीर्वाद दियौ जे हम अपन जे कए रहल छी ओहिमे हम सफल होइ।